कते बढ़िया से कुट्टी लगबै छौ, ख्याल नहि होइ छै तोरा? हैं? खाली मुँह ताकैत रहै छी, मुँह ताकैत रहै छी। इसे समझो ना रेशम का तार। उतरू, उतरू, आबि गेलियै, चलू। मेरी राखी का मतलब है प्यार भैया। वहाँ छियै बाबू, गोर लागै छी। अरे बुआ, पान नानी अरे। ख्याल नहि होइ छै बढ़िया। कथी कहै छक बाबू हौ? ओ मेजबान आबि गेलै? आबि गेली रो सार लबर चट्टा मेजबान। बाबा, बाबा, बाबू, बाबू, देखा केना केना बजै छै। यहाँ द्वार हम नहि जा, हम जाइ छियै, हम जाइ छियै, जाइ छियै, जाउ, हम नहि रहबै, जाउ। केहन छल जनमेनहार आँय, एक रति मजाक करै छ तऽ भागनाइ शुरू कए दै छ। केना बजै छै, एना बजै छै? आय हो बाबू, ठीके ने कहै छै। दोसर घरक अंगना मे देखै छै, 5 दिना पहिले एलै मेजबान, ई आइ एलै। सारे बहने मे छै ने सारे। हमरा बहने खेत महीना कमबै लए रहै तऽ मजाक जातिया करै छै। कमा देला? कहाँ कहलक जाइ छै खेत कमा देला? साथ के बैठ, हम पानि नेने आबै छियै। केला के घर पकड़े ले लगता रहे, 5 दिना पहिले आबै एलै लोगन। देखै छै केना केना बजै छै। यहाँ द्वार हम नहि आबै एना छै। मजाक करै छै, बुझै नहि छियै। ल पानि। ओ, बिजा देलकै जुत्ता। हम नहि रहबै, जो, हम जाइ छी। यहाँ द्वार नहि आबै, चलिए चल बिना ये। हम कहने रहौ ने नहि अयबै, जूता बिजा देलकै। हम केना के जुत्ता? बौआ, मन मे अजमान तिरसा छै, कथी ले बना? कथी के तिरसा हो? देखै छी ने केना केना फुसियाइ। बैठू ने, बैठू ने, तऽ ओते खिसियेबै तऽ हैत? बिजा देलकै। अगे दैया, तहूँ कही ने किछो। हैं, कोना कर दे हेतौ? जूता भिजा देलकै। अच्छा, नहि कोनो बात छै, ठंडी नहि छै, गर्मी छै, सीख जेतै। अब पानि दै छै तऽ टांग धोबै, हम जूता निकालि के धोतियै ने। ओ मजाक केलकै हमर। कहलियै मेजबान बाबू, मजाक। कहलियै गर्मिया, गर्मीमे गर्मियाले हेतै, हम ठंडा देलियै। आब कोनो बजा केलियै? आब अहाँ दुनू गोरे फरियो, हमरा छै बीच। हम कथी पढ़ियौ? हम जाइ छियै गाम, जाइ छियै। अहाँ रहबै तऽ रहू, हम जाइ छियै गाम, जो, हम जाइ छियै। ओते फुचिएबै तब ए हेतै। दैया, जा दही, तू ने राखी बान्ह, उ राखी बान्हतै। चुप, चुप, चुप। मर मेल मान लेबो नहि बजै छै, अस्थिर रह। अच्छा, नहि कोनो बात, अस्थिर रह। दैया, ठीक छै, मेजबान के रह दे, तू चल। कहलियै बौआ, पानि नहि आबऽ तऽ कहै छै कि मेहमान जरा मजाक केलियै। कहलियै गरमायल आबै छै तऽ हम ई पानिसँ पारि दे धोइ दै छियै। तऽ एना धोइ छै, एना धोइ छै? आब निकालैमे आब मरे मेहमान जब बोललै कि हमर सारे एहन छै जे हमरा पर पानि धए दै छै, तऽ चोर ने जूता तक निकालि कऽ राखि लेती ने। पानि मंगेलियै तऽ गलती करै छै मेजमान अपने आ झूठे से हमरे धिया पुताके कहलक जे ओकर गलती छै। जनमेनहार केहन छलह जे सोसाइटीमे कनि सतर्कसँ नहि रहै छै? देखै ने, हमरा एक गोटे आदर करै छै? अपन बहिन के पुरसिना अंगना लए के चलि गेलै, पुरसिना चलि गेलै अंगना। ई भरुआ चेद का अहाँके नहि आदर केलकै, कुर्सी ने नहि एलै, बैठा देलकै, पैर धोआ देलकै। भाय बहिन छै तऽ ओकरा आग्रह कए कऽ नहि लए जेतै? राखी बंधन छियै तऽ लए जेतै ने, बहुत दिन पर एलै तऽ। हमरो कहिते ने, हमरो कहिते ने, घरमे जाकऽ बैठल। हम इएह छै कुर्सी पर लबका मेलना कुर्सी पर बैठे छै। तऽ कुर्सी पर नहि बैठे छै तऽ कतऽ बैठे? छप्पर पर बैठे छै? चल दैया, चल, ओकरा भान के सार के छोड़ दे, सार धए के खत। दीदी एलै, दीदी एलै। हम। गोर लागै छै दीदी। ओ। पूरी ला कऽ दे दे, दीदी एली गा? नहि रे बौआ, तोहर मेजबान चलि गेल रहौ काम करे लए, बुझली? हाँ। तऽ बिस्कुटे लए कऽ एलियौ। हाँ, तऽ दे ने दीदी के खाय लगे। आ, चल दो तू, चल दो तू। दीदी, चल दो। चल दो तू, दो तू, चल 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 चल। दीदी जी जाके धरो, दूरा पर छै, बैठल छलै। दुआरे पर छै? आ, दुआरे पर छोड़ देलियै। चल। बैठू। चल सुपर में, चल घर। ओते बैठ। ले दीदी, बैठ। दीदी गे, रसगुल्ला आर नहि लगी जाई, बिस्कुट लगी? नहि रे बौआ, धड़फड़मे नहि भेलै लए, बुझली? बिस्कुटे लए लेलियै धड़फड़मे। अरे चल ना, कथी तू रसगुल्ला और खोजै छी? नहि बुझै छी, भाय बहिन के त्योहार छै जे हाँ, हाथ से तो तोरो खुशी से बान्हल। सएह बढ़िया छै। जएह बौआ खुशी से दै छै तही मे। हाँ। ठीक छै, बुझली? बान्ह दै, भाय बहिन के त्योहार छियै। बहना ने भाई की कलाई से प्यार बांधा है, प्यार के दो तार से। बड़ी नीक। राखी बढ़िया कीन के लाबने छै, बेसी दाम लगल छै राखी में, तऽ बेसी रुपया दिअ पड़तो। ले रे बौआ बिस्कुट। हम हमरो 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 राखी बांधि दिया ना। सारा दबा हमे तो एक बेर झाट राखी वाला बान्हि। साथ जीजा खेलल ले। ठीके रे, तब कहै छी कोनो बेजा नहि कहै छी। सार। इएह दुआरे हम कचरो नहि जेबै। झाट वाला जीजा प्रणाम। सार मन नहि जो प्रणाम करै के। हे सार। खा दे, खा दे, खा दे। बिस्कुट खा के तब भूखल आयल छै। भूखल आयल छै। सार तेरा किसो सार ला के नहि लिया खाइ छियै तऽ हैं? केना और गाम घर के समाचार ठीक यऽ ने? हाँ काल्हि इतना ठीक छलै, आइ हम नहि देखलियै केना। तब कहै छै कोनो बेजा नहि। चुप न, बाबू के सामने हम बड्ड बनेलियै। ओ आइ एकटा। राखी बंधन छलै, आइ ला के ले से तऽ सार। हम से तऽ हम ओतऽ कहलियै। धान कमल छै तोहर बाप जेतौ साथ हाँ, कमबै सार लए। तोहर बाप। बाप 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 ला बात करते छै। गलती गलती। बाप बला बाप। सॉरी सॉरी। एकरा सूर्य से हम कहली दूरा बड्ड बनेलियै बुझली, सार बाबू के सामने हम बजलियै। सार ए तू हमर सार छी ना, तू हमर सार छी ना, पौर साल से देखिए राखी बान्है लए आबै छौ सार, तोरा नहि आबै पड़त। सार मार भात देबो खाइ लए। तब भी है। सार। चुपचाप चुप बाप छोड़ि दे, बुझली बहुत बनेलियै। दैयो के मन मन में दिक्कत भए नहि ये बुझै छी। चलू भए गेलै, आब धान कमबै हे। जौन छै। मेजबान हाँ। आइ रहू बुझलियै, बहुत दिन से बहुत दिन पहिले छियै, जोग पर जाइ छियै, माछ और लाबबै, बनेबै सोनेबै तब रातिमे खेबे करबै। ये तेरी के जीजा हो बनी है एगो चीज। जीजा हो तो आइ लंड पीस खियाबो। देखा तऽ ई केना केना बजै छै, हम ओकरा मारबो हम। आ की बजलै धिया पुता से तऽ बजा गेलै, की बजली? हम नहि किछो अरे की बजलियै। कहि देली मेजबान करे? नहि किछो भैया को कहली कि खस्सी के मीट हतै। खस्सी के मीट हाँ, हेतै। ई खस्सी। इएह तऽ जाइ छियै हम लाबै लए। हाँ। आ जा तू जब लाबै लए हाँ। जा लाबै जा, खस्सी के मौस लाबऽ तब रहबऽ। अच्छा, तऽ सर हम कथी लाबै हो, केला के घर लाबै? हो जीजा चल ना बुलै लए ना। बोले ला? हाँ चल। आ कहलियै माल और भजिए ने छ। ए हमरा द्वार पर दू गो खुट्टा में बान्हल छै, एगो माल एगो भैंस। ए सार नहि तऽ ई माल जाने के छै। ओ छोरी वाला माल। ए सार हमर सार समझ गेलै। बिहार मस्ती.in।